मिथिला। आइ एक जगह जा रहल छलहुँ हेँ तऽ मिथिला हाट आबि गेलहुँ आओर मिथिला हाट एहिसँ पहिलेहो आयल रहौँ, लेकिन एखन आब फंक्शनल भऽ गेल छै तऽ बहुत ही नीक छै। आओर ई कोनो भी महानगरमे जे एगो टूरिज्म पैलेस होइ छै आओर टूरिज्मके पर्पससँ जे बनायल जाइ छै, खास कऽ दिल्लीके जे दिल्ली हाट छै, ओहिसँ कमो नहि छै। बहुत ही शानदार छै आओर सबसँ बड़का स्पेसियस छै, तालाब छै आओर बहुत ही शानदार छै। घूमऽमे बहुत समय लगतै लोकके। सङ्गे सङ्गे हम इहो चर्चा सुनलियै कि दरभंगामे मिथिला हाटके सेहो माँग भऽ रहल छै कि दरभंगामे बनायल जाय। चर्चा हम एक जगह सुनलियै कि दरभंगाके के शहरके बगलेमे सारा मोहनपुरमे मिथिला हाट बनाबऽके बात भऽ रहल छै। आब चर्चा कहाँ तक सत्य छै से नहि मालूम, लेकिन सारा मोहनपुरमे मिथिला हाट बनाबऽके बात भऽ रहल छै। हँ, सारा मोहनपुर ओ जगह छै जतऽ विश्वविद्यालय प्रस्तावित रहै, जे ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी अइ, ओकर बनेनाइ जे छलै प्रस्तावित छलै सारा मोहनपुरमे, दरभंगाके शहरके बगलेमे छै। लेकिन ओ विश्वविद्यालय ओतऽ नहि बनलै, राज कैम्पसमे छै। तऽ हमरा किया नहि किया लगैए कि मिथिला हाट दरभंगामे बनेबाक जगह अगर राज कैम्पसके, राज कैम्पस अखन राज्य सरकारके अन्तर्गत छै, राज्य सरकारके अधीन छै, तऽ अगर राज कैम्पससँ दुनू विश्वविद्यालयके हटा देल जाय आओर ओकरा दिल्ली मोड़ या शोभनपर ट्रांसफर कऽ देल जाय, दिल्ली मोड़मे हवाई अड्डाके बगलमे, आओर अगर दिल्ली मोड़मे कोनो दिक्कत छै तऽ शोभनमे जहाँ पर एम्स बनऽ जा रहल छै, तऽ एम्सके बगलमे आसपासमे अगर दुनू विश्वविद्यालयके ओतऽ भेज देल जाय आओर ओ जगहके अगर राज पैलेसके टूरिज्म पैलेसके रूपमे अगर डेवलप कयल जाय, तऽ मिथिला हाटके देखऽ लेल दरभंगा, मधुबनी, सहरसा, सुपौल, मधेपुराके लोग अबै छै। लेकिन अगर राज पैलेसके टूरिज्म स्पॉटके रूपमे डेवलप कयल जाय तऽ ओकरा देखऽ लेल पूरा विश्वके लोग एतै, पूरा भारतके लोग एतै, पूरा बिहारके लोग एतै। सङ्गे सङ्गे हमर सबके एगो विजन इहो छै, खास कऽ आदरणीय प्रधानमंत्री जी कहलखिन हँ आओर मालूम है मोदी जी मेड इन इंडिया कॉन्सेप्ट लेलखिन कि मेड इन इंडियाके मतलब भारतमे ही प्रोडक्ट बनायल जाय आओर काफी सक्सेसफुल सेहो भेलैए। तऽ मोदी जी एगो पहल केलखिन हँ वेड इन इंडिया, मतलब शादी भी आब, वेडिंग भी जे छै से आब इंडियामे होइ, वेडिंग इन इंडिया भेलैए। वेड इन इंडिया कऽ कऽ एगो कैम्पेन शुरू केलखिन हँ। तऽ ओ तखने साकार हेतै जखन अहाँके टूरिज्म डेस्टिनेशन, लोक बाहर किया जाइ शादी करऽ लेल? कियाकि डेस्टिनेशन वेडिंगके कॉन्सेप्ट चललैए। तऽ अगर राज कैम्पसके सहीसँ डेवलप कऽ देल जाइ छै तऽ देश भारतके लोक तऽ एबे करतै एतऽ शादी करऽ लेल, डेस्टिनेशन वेडिंग लेल। विदेशके लोक सेहो एतै, जेना राजस्थानमे अबै छै। तऽ हमर बिहार सरकारसँ आओर खास कऽ जतेक भी मिथिलाके नेता सब छथि, विजनरी लीडर छथि, हुनकासँ अपील जे काज करथि। आओर संजय जीके हम सराहना करबै जे बहुत ही नीक काज केलथि हेँ। मिथिला हाट बना कऽ बहुत ही नीक काज केलथि हेँ, अपन गाँवमे बनेलथि हेँ। भगवान करे कि मिथिलाके संजय झा एहन बहुत सारा नेता मिलै जे अपन क्षेत्रके विकसित करै आओर मिथिला ओहिसँ विकसित होइ। जय मिथिला, जय मैथिली।